देखी देखी होल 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 होल। ये देखी गाना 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 एकदम मांग देखिए एगो आदमी पड़ा सके एते पड़ा हम 100 गो ले लेबै एगो गो ओते पारा सब एगो अभी रह गेल वितरण होके अभी एगो पारा है ना गाछ में बुझाए कटाए तो बोला वो जो सोना मांग जय। हाँ हाँ हाँ, हेलमेट लगेला। फुलबरिया, फुलबरिया। बढ़िया काम, बढ़िया के आदमी माय लोड ये है वाला आदमी। ए हे बजाओ बजाओ भाई। देखो नाक देखता सेम सेम परशुराम तालाब जैसे। पर्वत प्रगट हो गए, निकल गए। नाग देवता की जय। ये एगो सोना माई स्थान के गेट और गेट देखू आए है ना क्लोज हब एकदम बंद। ओते देर के बाद है ना अभी है ना मंदिर में हम प्रवेश करे के मिलल। हाँ, तो पूरे पारा है ना वितरण होला के बाद अब ये अब सोना माई मंदिर, सोना माई स्थान भूल गाँव में हमर पार्टनर भेट गेल केना। ठीक है, ठीक। नमस्ते नमस्कार साहब सब, फिर से स्वागत कर छी हमरा यूट्यूब चैनल एंड नौ दस सोशल मीडिया अकाउंट पर। तो साहब सब आई बता दू आई है ना दसवीं के नौवा दिन है, 10वां दिन है, आई नौवीं पड़िए। तो आई है ना हम जा रहल छी यात्रा करे छी सोनामाई स्थान के और वहाँ है ना माता रानी के कृपा से जे आदमी सब के भलाई होइए। तो साथी सब आई नवमी हब, तो नवमी के दिन है ना वहाँ है ना सोनामाई स्थान में खसी चढ़िए और पारा चढ़िए और परबा बहुत किस्म के चढ़िए, मगर मुख्य करके आई ना आई परबा और खसी और पारा चढ़िए। तो हम सब देखे जाए छी सोनामाई स्थान, वहाँ के दृश्य देखा। और ये है कि भोज किया बीच के स्कूल। हाँ देखियो गोयल गांव आ गेल। हाँ मैं से पंडाल लागा सब। चाल बॉल देख सकते हो अपने तो। अभी एक बैठ के लावा 1 बजे हम गोयल गांव में मेला आ गेल, मेला के एंट्री हो गेल। पंडाल तब दे जाए। सब अभी है ना हम आ गेली मेला में और मेला में एंट्री करे जाए छी। को चावल आयल रहे कि इहो साल आयल छी। का चावल आयल रहे अपन फांसी लेके उनके दादा है ना देखे आयल। देखिए माहौल आई बस से उम्र तक जाम होगा। अब सबसे पहले है ना अपने सबके देखा छी टेंट के डेकोरेशन कुछ एहि तरह से, एहि तरीका से हो। जय सोना माई महारानी जय। चलू मेला में चली थी। देख माहौल के ते 1 बजे चलो मेला में चलो। देखियौ की सब चश्मा दुकान। दिमाग खराब कर। बाली आप देखो, गैंग सब आ रहल गैंग। गैंग सब के देखो, वो हल्ला कर, एगो दूगो रहबे करे छपरी सब। कहाँ कहाँ रुपया है? तो आप कुछ देर में है ना मंदिर में जाए वाला छी। एक जय जय जय। हम सब ओते भीड़ होबो ना कि बाजे की बुझेबे ना करे कथी बाजे से बोल। पहिले पहिले चल छी पोखरी में गोर धोए चलू। पोखरी के साइड में आ गए। एको ठाव में खाली है, एते रौदा में आदमी सब आयल देखे के लिए। चल पोखरी में चल गोर धो, चलू गोर धो ले लोकनि का। तो सारी सब है ना अपने के सबके जा रहल छी देखाबे। एगो सोना महेश स्थान में है ना एगो नौले चीज बनायल गेल हबो पोखरी के बीच में। चलू देखाबे की है। पोखरी के बीच में की तो सारी सब कहले वाला ना भाई बीच में कथी होगा देखो। देखो नाग देवता सेम सेम परशुराम तालाब जैसे। पर्वत आज प्रगट हो गेल, निकल गेल। नाग देवता की जय। जय हो नाग देवता। चल चल, मेरा फोटो डबल कर। जय हो नाग देवता की जय, जय भोले शंकर। सब है ना अभी रोज के लिए और नाग देवता के दर्शन करके जा रहल छी मंदिर देखे। लेकिन जाने के तो जाइए नहीं सकते। वाह, ये लफुआ छोड़ा सब आवे गैंगन में बना के। चलो चलो। सोचे धक्का मुक्की मुक्का के जाए पड़े। हाँ, इनके देर में माता रानी के द्वार पर जा। चला ना मैं रानी सब गेट देख सके छी कि एगो सोना माई स्थान के गेट और गेट देखो आए है ना क्लोज हब एकदम बंद चला के है ना मॉल है ना पूजा हो ताहि के लेल है ना बंद हब गेट। ढुके के अंदर है ना न मिलत लोकल आदमी सब के मात्रे ओहिमे गांव के आदमी और समिति सब मात्रे जा सकी I think. की होइल समिति सब में झगड़ा भेल आम पब्लिक सब में। साथी सब, हम लास्ट में आयल छी, एके गो पारा, एके गो पारा। देख सकै छी माहौल है ने गरम एकदम। एके गो पारा बजाओ बजाओ भाई। देखिए गेट खुल गया। गंगा पार्टी है। नमस्ते साथी सब, देखो हम है ना पुरबरिया छत पर छी, यानी कि घर में और खिड़की पर लटकल छी। और ये देखो सोना माई महारानी के है ना मंदिर के दृश्य, और ये ऊपर से देखावे के कोशिश करी छी। पहला है ना भीतरी न जाए दैया। देखिए माहौल के है ना कि यहाँ से तो कमे देखाइत हो। देखिए सब तो है ना आदमी है ना पब्लिक सब भरल है एकदम। पुरबरिया कोठा में आयल छी ना तो एगो है ना पंखा उंखा लागल है, नया बिल्डिंग है ना तैयारी कल गेल है। हम देखाबै छी एगो दूगो मूर्ति है ना सौंदर्यकरण करे के लेल बनायल गेल है। ई बुझाय राम भगवान के अबे है ना ओपेन भी नहीं कोन भगवान के। ये है ना नया बिल्डिंग बनल है एकदम टाइल्स मार्बल बना के, और पंखा सब भी बहुत बढ़िया व्यवस्था कल गेल है रूम के। शीतलबाड़ी साइड है ना ले जाए के कोशिश करे अपने सब के। एमहर केहन माहौल होगा देखबै छी। शॉपिंग सेंटर होगा महिला सब, और एमहरो पब्लिक सब। ऐसे बदमाशी करे तो कोशिश नहीं करे, बदमाशी करे तो कोशिश। पहले ई ग्राउंड सब होगा ने ई वाल सब नहीं रहल, अभी भरकर है ना बनायल गेल है। देखो अभी कहाँ तक आदमी सब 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 पब्लिक सब है ना भरल है। एको गो ठाव है ना खाली है। की भेलै की भेलै बौआ मार ए की भेलै की माहौल गरम है। एगो आदमी गाड़ी दे देलक ओहिके लेल है ने विवाद चल रहल है। गाड़ी दे देलखिन ना। देखियौ सब है ने पब्लिक सब अब जुटल एकदम। देखिए एम्हरो अब पब्लिक सब, और इम्हर देखाबै छी इस साइड में। देखिए खांसी कर रहल है आदमी सबके। कोलका साल हम आयल रहली ने तऽ एगो एगो से है ने पुर्जी दैत रहल। अब कते वाला पुर्जी कोलका साल हमरा मालूम होल, हम के के नहीं मालूम केला हम लेट से आयल थी की। शादी तो है ना पारा लेवे के लेल नाम लिख नाम लिखा लीजिए, मात्र ही पारा मिली, नियम से पारा मिली। जे नाम लिखती ने तेकरा मात्र पारा मिली। एगो और पारा लेके जा रहलो, एक सब नाम लिखबै ले पारा लागी लाइन लागल होगा कि अपन चिट्ठा कटाइल होगा, एकनी सबके मात्र मिले। चिट्ठा कटाइल वाला सबके मात्र मिले। एगो और ई तीन नाम तीन गो अब पर ये वाला देखिए सारे सब एगो और है ना लेके जा रहा हूँ। या देखिए जीसीएफ से लेके जा रहा हूँ, चार गो चलि गेल। एहन एहन ब्लॉग है ना कोई कोई मात्र देखा बुझलिए। ताहिके लेल है ना हमारा चैनल के सब्सक्राइब करके राखू, एहन एहन वीडियो है ना देखे के मिलत। देखिए एगो और पारा लेके जा। हाँ हाँ, या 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 जितिया के लेके जा। छीन लेबै कनी सबके तऽ। एगो और जितिया के लेके नहीं उठू तैयो अपन जितिया। एगो एगो लेके भागो। सब जगह चीज लिखल है। की की भेल, की भेल? हाँ, आराम से हो, जेकर पालै से कर दो। हाँ हाँ, मार देबै किसी। ए कसको कसको ए उसके छ ल ल ल लगे लगे। देखिए एगो पर होगा घिचा घिचा जितेबो ना करी बुझा। लेके जाइए। एगो और लेके जा। देखिए सीधे सब यहाँ पानी के पारा बाकी है। ए बजोई ना ले, जेकर चिट्ठा है से ले। देखिए दीवार से तो देखिए एगो पारा ले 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 एगो पारा घीच के ले गेल, मर ले मर ले घीच के। एगो पारा ले केना मारि देखिए एगो घिचिया के एगो एगो लेके भाग। हाँ वही इसको मार। ला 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 निकालो है राम। हाँ देखो ये मत घिचिया के भाग ली मत। केना है किसानी सबके ग्रुप, मोटे मोटे आदमी सब, सब केन बुझाय छै तोहरे लाइन के झगड़ा ई सब। पहले आएंगे ई सब टिकट कटेले, टिकट कटेले तो पैसा ले ले। देखो आदमी पारा आबै है बीच में खाइ। देखी छी सब में पारा खाइ ले मम्मी, बहुत पारा आबै छै यहाँ। अच्छा, है बहुत है, बहुत पारा। देखिए कथी के गेली मैं हो गेली, हो गेली मैं, हो गेली मैं वाली डेंजर डेंजर मैं हो गेली मैं। देखिए पारा के देखिए मैं, देखिए देखिए हो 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 हो। ये देखिए ज्यादा ज्यादा ज्यादा। देखिए अभी तक मैं देखिए लाठी भी जाए चार पर माहौल गरम एकदम, माहौल गरम। देखिए एगो आदमी पड़ा सके एते पड़ा, हम 100 गो ले लेबै, एगो दो। एगो पड़ा गेल, पड़ा गेल। एगो एगो हाँ हाँ एगो एगो लेके कितने हो गए? एगो दूगो। एगो हो गेल। हाँ, पारा सब अभी रह गेल बिकल होते और एगो पारा है ना 10 रुपये जाए कटाए। एगो पारा बाकी है रे। बोल सोना जय। जैसे इच्छा से सब जाना दे रहे ये वहाँ सोना रानी के प्रांगण। देखिए ओते पारा से दिखाइए। देखो पारा एगो दू के पांच गो। अब सियाराम कठुआर बड़ा आदमी के पांच गो, दू गो, एक, तीन गो, तीन गो, चार गो पारा होले। एगो पारा ले गेली दादी। देखिए दोसर गोल से बुझाइ एगो। हाँ हाँ हाँ, हेलमेट लगेला। बढ़िया काम, बढ़िया काम। एगो एगो और पारा देखिए जाके सारा। देखिए दोसर ग्रुप क्या ले। बाली सोझे मार सॉरी आदमी को। हाँ, माय लोड ये है वाला आदमी। ए हे, ले लो भाई, डिजाइन जल्दी देखी देखी देखी। गाय इधर आओ। तो साथी सब, ई हब सोना माई मंदिर, सोना माई मंदिर और यहाँ के नजारा। नमस्ते साथी सब, है ना बहुते देर के बाद है ना अभी है ना मंदिर में हम प्रवेश करे के मिलल। तो पूरे पारा है ना वितरण होला के बाद अब ये अब सोना माई मंदिर, सोना माई स्थान भूल गाँव में है। हमार पार्टनर बैठ के ना। ठीक है, ठीक। ए, ब्लॉगिंग कर। बड़ी फोन के वाली आलू ढुकी ना देते बानी। देखिए, ये अब मंदिर अभी है ना ढुके के मिल एंट्री चल।